नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। थप 19 गोटे नेपाली के इजरायल से उद्धार कयल गेल मुख्य प्रसंग। इजरायल में विद्रोही हमास समूह आक्रमण केने बाद स्वदेश आबय लेल ऑनलाइन आवेदन देने 19 गोटे के सरकार उद्धार केलक अछि। सरकार भारतीय विमान मार्फत इजरायल में रहल 19 गोटे नेपाली के उद्धार केलक अछि। एहिसँ पहिने नेपाल सरकार काठमांडू से नेपाल एयरलाइंस के जहाज पठा कऽ 254 गोटे नेपाली के स्वदेश सेहो अनने छल। परराष्ट्र मंत्री एनपी साउद मंगल दिन इजरायल के तेल अवीव भारत से उद्धार विमान मार्फत थप 19 गोटे नेपाली के उद्धार कयल गेल जानकारी देलथि। 19 गोटे नेपाली नागरिक तेल अवीव से इंडियन रेस्क्यू फ्लाइट मार्फत उड़ि रहल ओ जानकारी देने छनि। मंत्रालय स्थानीय समय अनुसार तेल अवीव से भिनसर 9 बजे स्पाइस जेट मार्फत 19 गोटे नेपाली नागरिक आबऽ लागल जानकारी देल गेल अछि। मंत्री साउद स्वदेश आबऽ लेल नेपाली के दिल्ली स्थित दूतावास सवारी साधन के व्यवस्था केने नेपाल पठायल जाइत एहिके बाद जानकारी देलनि। नया दिल्ली स्थित दूतावास इजरायल से उद्धार कऽ आनल गेल नेपाली के गौरी फंटा नाका होइत कैलाली आनल जाइत। कैलाली से जिला प्रशासन कार्यालय हिनका सबके संबंधित स्थान में पहुंचाबऽ तैयारी समेत केलक अछि। रौतहट के ममलापुर नगरपालिका के मेयर रीना कुमारी शाह के पद रिक्त भेल अछि। निर्वाचन आयोग सूचना निकालि कऽ ओ निर्वाचित रहल दल त्याग कऽ दोसर दल में गेलाक कारण मेयर रीना कुमारी शाह के पद रिक्त कयल गेल जानकारी करौलक अछि। एमाले सँ निर्वाचित मेयर शाह आरो दल में प्रवेश केने कारण एमाले केने निर्णय अनुसार दल त्याग संबंधी ऐन बमोजिम मेयर शाह के निर्वाचित कयल गेल पद स्वतः रिक्त भेल आयोग के सूचना में उल्लेख रहल अछि। 2079 बैशाख में भेल चुनाव में एमाले सँ निर्वाचित रहल शाह आम जनता पार्टी में प्रवेश केने छनि। आम जनता पार्टी एमाले छोड़ि कऽ रीना शाह के पति प्रभु शाह गठन केने छलथि। नवरात्र के तेसर दिन आइ चंद्रघंटा देवी के पूजा आजा भऽ रहल अछि। घटस्थापना दिन सँ देवी के 9टा रूप के पूजा करब परंपरा रहल अनुसार आइ मंगल दिन चंद्रघंटा के पूजा कयल गेल अछि। नवरात्र के 9 दिन में पहिल दिन शैलपुत्री, दोसर दिन ब्रह्मचारिणी, तेसर दिन चंद्रघंटा देवी के पूजा कयल गेलै। एहि संगे चारिम दिन कुष्मांडा, पाँचम दिन स्कंद माता, छठम दिन कात्यायनी, सातम दिन कालरात्रि, आठम दिन महागौरी आ नवम दिन सिद्धिदात्री के पूजा कयल जाइत अछि। पार्वती के सौंदर्य अवतार मानल गेल चंद्रघंटा के पूजा आराधना सँ साधक में वीरता तथा निर्भयता के साथ में सौम्यता आ विनम्रता के विकास हैत धार्मिक विश्वास समेत रहल अछि। मोहन वैद्य नेतृत्व के क्रांतिकारी कम्युनिस्ट पार्टी नेपाल गाजा क्षेत्र में भऽ रहल इजरायली आक्रमण रोकऽ लेल मांग करैत प्रदर्शन केलक अछि। काठमांडू स्थित इजरायली दूतावास अगाडि क्रांतिकारी कम्युनिस्ट पार्टी नेपाल के कार्यकर्ता मंगल दिन दोपहर प्रदर्शन केने छनि। ई सब गोटे इसराइल आ अमेरिका पैलेस्टाइनी जनता ऊपर आतंक फैलेने आरोप समेत लगौलक अछि। प्रदर्शनकारी पैलेस्टाइन के युद्ध सँ बचाबऽ आ पैलेस्टाइन में शांति कायम करऽ मांग समेत केलक अछि। 2 हफ्ता पहिने पैलेस्टाइनी लड़ाकू समूह हमास इजरायल में बम हमला केने छल, जाहि के बाद इजरायल हमास विरुद्ध युद्ध घोषणा केने तऽ गाजा क्षेत्र में लगातार आक्रमण सब सेहो भऽ रहल अछि। सुनसरी के भोत्राहा नरसिंह गाउँपालिका 4 में 400 केवी क्षमता के इनरवा सब स्टेशन निर्माण सम्पन्न भेल अछि। गैस इंसुलेटेड प्रणाली जीआईएस में आधारित स्वचालित नेपाल के दोसर बड़का 400 केवी सब स्टेशन के निर्माण सम्पन्न कऽ चार्ज कयल गेल अछि। देश भीतर पूर्व पश्चिम विद्युत आपूर्ति आ भारत संगे विद्युत व्यापार के लेल जीआईएस प्राविधि युक्त स्वचालित ढलकेवर देश के पहिल आ इनरवा दोसर बड़का सब स्टेशन रहल अछि। इनरवा में 220, 132, 133 केवी के दोसर सब स्टेशन एहिसँ पहिनहि सम्पन्न भऽ स्वचालित रहल अछि। हेठौड़ा ढलकेवर इनरवा 400 केवी सब स्टेशन विस्तार आयोजना अंतर्गत निर्माण कयल गेल 400 220 केवी इनरवा सब स्टेशन में 315 एमवीए क्षमता के 3 थान पावर ट्रांसफार्मर समेत रहल अछि, जाहि के क्षमता 945 एमवीए रहल अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक रहल कोलमान घिसिङ कोशी प्रदेश के विभिन्न जिला सब में रहल जलविद्युत आयोजना सबसँ उत्पादित विद्युत प्रसारण कर इनरवा सब स्टेशन मेरुदण्ड के रूप में रहल जिक्र केलनि तऽ स्थानीय रूप में खपत कर आ देश भीतर खपत क अतिरिक्त रहल विद्युत भारत दिस निर्यात के लेल इनरवा सब स्टेशन मेरुदण्ड के काज करत हिनकर कहब छल। सब स्टेशन मार्फत भारतीय प्रसारण लाइन में विद्युत प्रवाह के अतिरिक्त स्थानीय रूप में आपूर्ति समेत कयल जाइत ओ जानकारी देने छनि। एहिसँ एहि क्षेत्र के वोल्टेज सुधार होइत विद्युत आपूर्ति भर पर्दो आ गुणस्तरीय समेत हैत। स्कॉर्पियो 4 पांगरे गाड़ी के उत्पादनकर्ता महिंद्रा एंड महिंद्रा जनकपुर धाम में नया ट्विन फिक्स के आधिकारिक विक्रेता शोरूम संचालन में आयल अछि। जनकपुर धाम के मुजेलिया स्थित भाट भटेनी के सामने रहल रीचा मोटर्स के आधिकारिक विक्रेता के रूप में शोरूम संचालन के जिम्मा तोकल गेल अछि। एहि शोरूम में महिंद्रा के अपन फ्लैगशिप ग्लोबल एसयूवी सब स्कॉर्पियो एन, एसक्यूवी 700 आ एसक्यूवी 300 सार्वजनिक करैत बिक्री, मरम्मत, संभार के सेवा आ पाट पुर्जा सहित के शोरूम के मंगल दिन समुद्घाटन कयल गेल अछि। ई शोरूम काठमांडू छोड़ि कऽ दोसर क्षेत्रीय सेवा प्रदायक आधिकारिक केंद्र सेहो बनल अछि। एहिसँ अगाडि इटहरी में शोरूम संचालन में आनल गेल अछि तऽ नेकपा एमाले के सचिव पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल रघुवीर महासेठ, महिंद्रा कंपनी के उपाध्यक्ष अंतर्राष्ट्रीय ऑपरेशन ऑटो के जयदीप मोइक्रा आ अग्नि ग्रुप के deputy sales director Vardan Basnet सहित के शोरूम के समुद्घाटन केने छलनि। एहि अवसर में महासेठ शोरूम के मात्र संचालन नहि भऽ कऽ सर्विसिंग आ स्पेयर पार्ट सबके सहज उपलब्धता आ गुणस्तरीयता सेहो आवश्यक रहल जिक्र केलनि। एहि के अभाव में नेपाल के गाड़ी सब भारत के बिहार में जाकऽ मरम्मत करऽ पड़ल सँ समय आ पैसा के अनावश्यक संगे खपत होइत आयल जिक्र सेहो केने छथि। राजेश्वर अग्रवालसँग अनुरोध के गर्न चाहन्छु भने कि जसरी तपाईँले खुवाउनु भएको छ कस्टमरसँगको सम्बन्ध राम्रो बनाउन बन्देज पैसा कमिएनोस्, रोगबिचमा अलिकति बाजे कम गरोस्, सेल्स सङ्ख्या बढी बढाउने तपाईँ माथि निर्भर गर्छ। तपाईँ चाहिँ व्यवहार राम्रो हो, काठमाडौँको मान्छे पनि यही टिममा प्रकाश राम्रो छैन भने जनताको मान्छे पनि तपाईँसँग किन्दैन। त्यस कारणले कस्टमरसँगको व्यवहार राम्रो। We had to the Royal Thinking NBC. एहि अवसर में ऋचा मोटर्स के संचालक युवा व्यवसायी राजेश अग्रवाल, महिंद्रा के country head Chaitanya Kagalkar, manager Rupesh Nagar, Agni group के मध्य प्रदेश प्रमुख प्रभास मान साक्य, मार्केटिंग प्रमुख निर्मल श्रेष्ठ, प्रदेश सभा सदस्य दीपेंद्र ठाकुर, सतीश सिंह, रामबाबू यादव, उद्योग वाणिज्य संघ मधेश के संस्थापक अध्यक्ष शिव शंकर शाह हीरा, जनकपुर धाम के नगर प्रमुख मनोज शाह, उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष जितेंद्र महासेठ सहित के उपस्थिति सेहो देखल गेल छल। सरकार गैर आवासीय नेपाली के नागरिकता प्रदान कर शुरू केलक अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड बुटवल में मंगल दिन आयोजित एकटा कार्यक्रम में गैर आवासीय नेपाली संघ के कार्यकारी अध्यक्ष बद्री केसी आ अध्यक्ष कुल आचार्य के गैर आवासीय नागरिकता प्रदान करैत शुरुआत केलनि। जिला प्रशासन कार्यालय काठमाडौँ यह असोज 29 गते कार्यकारी अध्यक्ष केसी आ जिला प्रशासन कार्यालय पर्वत यह असोज 28 गते अध्यक्ष आचार्य के नाम में नागरिकता जारी केने छल। नेपाल के संविधान के धारा 14 में गैर आवासीय नेपाली के नागरिकता प्रदान करब व्यवस्था अनुसार संविधान जारी भेल लंबा समय के बाद सरकार नेपाल नागरिकता ऐन 2063 में 2080 जेठ 17 गते भेल संशोधन से गैर आवासीय नेपाली के आर्थिक, सामाजिक आ सांस्कृतिक अधिकार उपभोग कर नागरिकता प्रदान कर व्यवस्था शुरू केलक अछि। कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचंड 50 लाख गैर आवासीय नेपाली सब नेपाली नागरिकता प्राप्त कर प्रबंध कयल गेल जिक्र केलनि। ओ गैर आवासीय नेपाली सबके नागरिकता देव निकै बड़का उपलब्धि रहल जिक्र करैत नेपाल के संविधान में गैर आवासीय नेपाली के आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अधिकार सहित के नागरिकता के व्यवस्था भेलो पर कानूनी व्यवस्था कर निकै बड़का संघर्ष आ मेहनत कर पड़ल जिक्र केलनि। ओ वैदेशिक रोजगारी में रहल श्रमिक सबके सामाजिक सुरक्षा कोष मार्फत योगदान में आधारित सामाजिक सुरक्षा के दायरा में आबद्ध कर निर्णय लागू कयल गेल समेत जानकारी देने छनि। ओ गैर आवासीय नेपाली संबंधित अधिक सवाल के सरकार के नीति तथा कार्यक्रम आ बजट से संबोधन कर पहल हैत जिक्र केने छथि। त्यसकै बलमा तपाईहरूले संवैधानिक अधिकार आज प्राप्त गर्नुभएको छ। संविधानमा व्यवस्था भए पश्चात पनि कानुनी व्यवस्था गर्न हामीले फेरि अर्को ठुलो मेहनत र सङ्घर्षै गर्नु पर्यो भन्न चाहन्छु म। निकै ठुलो सङ्घर्ष र मेहनतपछि हामीले सफलता हासिल गरेका छौँ र 50 लाख गैर आवासीय नेपालीहरूले गैर आवासीय नेपाली नागरिकता प्राप्त गर्ने प्रबन्ध गरिएको छ। यो निकै ठुलो उपलब्धि हो। जसरी अहिले भर्खरै संस्थापक अध्यक्षको हैसियतले र दुवै कार्यकारी अध्यक्ष अध्यक्षले यसको महत्त्वबारे यहाँ टिप्पणी पनि गरि नै सक्नुभएको छ। कार्यक्रम में संघ के अध्यक्ष कुल आचार्य नेपाली नागरिकता भेटल संगे फेरू अपना सब संग भेल स्रोत, साधन, सिप, अनुभव आ विश्वव्यापी सञ्जाल उपयोग क मातृभूमि के सेवा कर अवसर भेटल में भावुक बनल छलथि। देशहरूले पनि देखाइसकेको छ। हामीले चीनलाई हेर्न सक्छौँ, भारतलाई हेर्न सक्छौँ। त्यस्तै अब हामी साँच्चै नै देशको विकासमा बाहिर बसेका नेपालीहरू साँच्चै सहभागी बन्न सक्छौँ भन्ने हामीले आशा र विश्वास लिएका छौँ। यसै सिलसिलामा हामीले लामो समयदेखि उठाउँदै आएको जुन नागरिकताको कुरा थियो, त्यो नागरिकताको कुरा बेला बेलामा हामीले धेरै नै झौझगाउने गऱ्यौँ। मलाई लाग्छ यही कार्यकालमा हामी 20औँचोटि सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई र अरू नेताहरूलाई पनि भेट्यौँ। जहिले पनि मेरो एजेन्डा हो यो, तपाईँहरूसँग ढुक्क हुनुहोस् भनेर भन्नुभएको छ। प्रधानमन्त्रीज्यू लगायत सम्पूर्णलाई फेरि पनि हार्दिक आभार व्यक्त गर्न चाहन्छु र मैले भन्ने गरेको छु, यो मातृभूमि हो। हामी मातृभूमिमा रहनको लागि अथवा मातृभूमिलाई को गुण तिर्नको लागि केही न केही गर्नुपर्छ भनेर बेला बेलामा कहिले डलर एकाउन्ट भयो भने पुँजी नेपालमा आउँछ र चलायमान हुन्छ भन्ने गर्छु भने अहिले मैले आफू जन्मेको माटो अथवा मातृभूमिको माटो बेचेर विदेशको माटोमा लगेर नमिसाइदिनुहोस्, त्यो मातृभूमिको माटो यहीँ राखिदिनुहोस्, त्यसले मात्रै हाम्रो सन्ततिलाई पनि नेपालसँग जोड्न सकिन्छ भनेर भनेको छु। यो नागरिकताले अझ त्यसमा बल पुग्नेछ भन्ने मेरो विश्वास छ र यो पहिलो ओ मातृभूमि के माटि विदेश के माटि में नहीं मिला देव लेल गैर आवासीय नेपाली सबके आग्रह समेत केने छथि। सेवाग्राही संग घूस लेने आरोप में नापी कार्यालय झापा के एक गोटे कर्मचारी सहित 2 गोटे के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के टोली नियंत्रण में लेने अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग इठौरी से खटल टोली कार्यालय के सर्वेक्षक देवनारायण ठाकुर आ बिचौलिया उमेश यादव के 1,25,000 रुपया घूस रकम सहित नियंत्रण में लेने आयोग के प्रवक्ता भोला दाहाल जानकारी देलनि। हिनकर अनुसार जगह किता काट केने बापत ई सब गोटे सेवाग्राही संग घूस रकम मांग केने सूचना के आधार में अख्तियार के टोली झापा आयल छल। भद्रपुर नगरपालिका 7 में रहल बिचौलिया यादव के पूजा फलफूल दोकान में सेवाग्राही संग नगद 70,000 आ 55,000 रुपया के चेक सहित 1,25,000 रुपया रकम घूस लेने अवस्था में हिनका सबके नियंत्रण में लेल गेल प्रवक्ता दाहाल जानकारी देलनि। नियंत्रण में रहल हिनका सबके थप अनुसंधान के लेल इठौरी कार्यालय लजायल गेल ओ जानकारी देलनि। तऽ हिनका सबके आइए आयोग के केंद्रीय कार्यालय काठमाडौँ पठाबऽ तैयारी भऽ रहल जानकारी सेहो देने छथि। गैर आवासीय नेपाली संघ एनआरएनए के 11 विश्व सम्मेलन एनआरएनए अंतर्राष्ट्रीय महासभा आ तेसर एनआरएन ज्ञान विश्व सम्मेलन मंगल दिनसँ काठमाडौँमे शुरू भेल अछि। ज्ञान आ रूपांतरण समृद्धि को आधार नारा सहित शुरू भेल विश्व सम्मेलन के राष्ट्रपति रामचंद्र पौडेल उद्घाटन केने छथि। एहि क्रम में राष्ट्रपति पौडेल गैर आवासीय नेपाली के नागरिकता देब व्यवस्था भेल से हिनका सबके नेपाल संग थप नजदीक आनन मदद हैत विश्वास सेहो व्यक्त केलनि। ओ नेपाल आ नेपाली के विकास संगे समृद्धि के आकांक्षा पूरा कर कार्य में ठोस योगदान कर विश्व के विभिन्न देश में रहल नेपाली के ऐक्यबद्धता कर एनआरएनए विगत सँ भूमिका खेलैत आयल जिक्र करैत आगामी दिन में समेत नेपाल के समग्र विकास में ई सब थप भूमिका निर्वाह करत जिक्र केलनि। ओ राजनीतिक परिवर्तन पश्चात देश आर्थिक विकास के चरण में प्रवेश केने मुदा संक्रमण काल लंबा बंद देश में किछु चुनौती सेहो देखा पड़ल उल्लेख केलनि। ओ नेपाल बाहर रहल जीवनयापन करैत आयल अपन संतान सबके अपन भाषा संस्कृति भूल संभावना रहलासँ एहि प्रति सचेत भऽ देबऽ लेल एनआरएन के आग्रह सेहो केलनि। नेपालको संविधानले गैर आवासीय नेपालीहरूलाई आर्थिक, सामाजिक र सांस्कृतिक अधिकार उपयोग गर्न पाउने गरी नेपाली नागरिकता दिने व्यवस्था गरेको बाटो तपाईहरूलाई नेपालसँग थप नजिक ल्याउन मद्दत पुग्नेछ भन्ने मेरो विश्वास छ। नेपाल प्राकृतिक र सांस्कृतिक सम्पदाको दृष्टिकोणबाट पनि वैभवशाली मुलुक हो। यहाँको जातीय, भाषिक, सांस्कृतिक, धार्मिक, जैविक विविधता विश्वकै लागि अनुपम छ। प्राकृतिक र संस्कृतिको प्रकृति र संस्कृतिको यो अनुपम सङ्गमलाई जोगाउँदै देश र जनताको हित प्रवर्धन गर्दै विश्व समुदायमा नेपाल र नेपालीको विशिष्ट पहिचान गराउनु हामी सबैको राष्ट्रिय कर्तव्य हो। मेरो भनाइलाई टुङ्ग्याउने क्रममा तपाईँहरूको दुई अहिना परराष्ट्र मन्त्री एनपी साहु नेपाल के आर्थिक समृद्धि के लक्ष्य पूरा कर लेल गैर आवासीय नेपाली के आग्रह केलनि। ओ गैर आवासीय नेपाली के आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक नागरिकता देल जाइत सेहो जिक्र केने छनि। विदेश में रहल प्रत्येक नेपाली सब नेपाल के लेल अवैंतिक राजदूत के रूप में रहल परराष्ट्र मंत्री साउद के कहब रहल अछि। निश्चित मात्रामा घर जग्गा खरिद गर्न पाउने लगायतका व्यवस्थाहरू यस ऐन तथा नियमावलीमा रहेका छन्। त्यति मात्रै होइन, गैर आवासीय नेपाली विश्व सम्मेलन उच्च स्तरीय आयोजक समितिको नेतृत्व परराष्ट्र मन्त्री स्वयंले गर्ने प्रचलन रहिआएको छ। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष चंद्र प्रसाद ढकाल गैर आवासीय नेपाली के नेपाल के आयोजना में लगानी कर लेल आग्रह केलनि। कार्यक्रम में संघ के पूर्व अध्यक्ष लगायत के सम्मान समेत कयल गेल छल। एनआरएनए के सम्मेलन नया नेतृत्व समेत चयन केलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ सेहो घटल अछि। काल्हिखन तोला के 700 रुपया से घटल सोन के दाम आइ 400 रुपया से घटल अछि। आइ सोन के दाम तोला के 1,11,900 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 15 रुपया से घटि कऽ चांदी 1,375 रुपया में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना बेदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।